शेरा गोल के गंजिया जंघिया। Hello guys, welcome to Rupchand blog. तऽ गाइस आइ देखै छियै हम सब चलि आयल छियै गाछीमे ठंडाइके लेल। सब कोइ देखै छियै प्रत्येक ओ छबका रानी कतऽ आयल छी अपने? हेलो हाय साथी सब, हमरा जे पूछी छै हम कतऽ आयल छी, तू अपने कतऽ आयल छ? हम तऽ शूटिंग में आयल छी। हाँ, दर्शक बिन हमहूँ आयल छी शूटिंगे में। तऽ आ घरवाली के केना छोड़ि देने छ घरे? हाँ, तऽ तोरा लाइन मारल आनि आनिया। हाँ? देखियौ भाभी केहन बात बजे, हम नहि बजली ग, हम एहन पाप नहि उठबै छियै। की बनबै हेलो छियै? गाइस, हाँ अपने सब केहन छी? हाँ हमहूँ बड़ बढ़िया छी। अच्छा देखियौ एते रौदा लगे कि एक बोतल पानी से हाँ। हम सब काम चला रहल छी। अच्छा हाँ एहिके लेल हम जोरदार ताली मारि दिए? हाँ, मार दियौ मार दियौ। लेकिन हाथ से मोबाइल पकड़ने छै, हमरा ओते नहि होयत। तऽ हमरा मिला लू। अच्छा लू। हे ई छोटू दादा भेल, आ देखै छियै ई फॉर्म में रहे, पूरा फॉर्म में। एकर स्टाइल के कनि अहाँ सब तारीफ जरूर कऽ देबै। तऽ गाछ जी गाछी है, कारी गाछी में कारी महाराज के स्थान छै। देखियौ गर्मी के कारण से ई कतऽ बौआइ है। भाय गर्मी लगे। की हाँ कहियो, पूरे पसीना अंदर से लग के बाहर तक लगे चीज भीज गेल है। अंदर के भी चीज भीज गया पूरे। कौन कंपनी का था? कंपनी कौन था? शेरा गोल के गंजिया जंघिया। वो कंपनी पुराना हो गया है, आप पहनिए श्रेष्ठ का। श्रेष्ठ का? हाँ श्रेष्ठ का पहनिए, हिमालय का पहनिए, वो वाटर पहाड़ प्रूफ होता वाला, है। हाँ, हिमालय पहाड़ वाला। हाँ वाटर प्रूफ। देखियो गाइस कते बढ़िया लोकेशन है। आ देखियो हमार डायरेक्टर साहब के, बंद कर देलकै। देखियो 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 हाँ, हाँ, बंद कर देलकै। देखियो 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 सब देखियो मौज पर मौज कर रहल है। देखियो छनरपुर वाली के कथी करै छी छनरपुर वाली? कुछो नहि। कुछो नहि? केस बनै छै। केकर? ओकर ओकर मुंह तऽ चुड़ैल जकाँ लगे है बाबा। लुबरी के लुबरी एको रति एको रति सफा जे लगतै। बड़ सुंदर छियै। मेकअप करी रोज ओहि पर। लवली कारी के भऽ मुंह गेल। बड़ बढ़िया नहीं लवली? वाह के ऐसा स्माइल दी छी, स्माइल में तो पूरा बकरी लगी छै। तू सुंदर कहि के ला देलो से कहा ना, हमरा हमरा तऽ बड भारी उतारो बात सीधा लागि पर चढ़ि गेलियै। हाँ वही दुआरे कहलिए कनि भाव बढ़ते। हम रूपचन के अता पता करै छियै। देखो अत्ता पत्ता रूपचन के सात गो ऑफिस। शूटिंग में एक गेल डायरेक्टिंग करे, एक गेल कैमरा चलावे, एक गेल पकड़ी में, एक गेल गाय में। हे गाइस हेलो, हम सब गाछी में शूटिंग करै छियै, देख सकै छी।